बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल साह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। एमाले स्थायी समितिक बैसार निष्कर्षविहीन सम्पन्न। बैसार में प्रधानमंत्री तथा पार्टी अध्यक्ष खनाल की काडा आलोचना। गृह मंत्रालय माओवादी के देवाक तैयारी प्रति पार्टी के युवा संगठन युवा संघ नेपाल सेहो विरोध कयलक। सिराहा में पुलिस आ विद्यार्थी बीच झड़प, दर्जनों विद्यार्थी घायल। आ दक्षिण वामपंथी से वर्तमान सरकार खसाबक शुरू कयने माओवादी अध्यक्ष प्रचण्डक दावा। माओवादी के गृह मंत्रालय देवाक प्रधानमंत्री एवं पार्टी अध्यक्ष झलनाथ खनाल सहमति जनौने प्रति सदस्य सब बेसी आलोचना केला के बाद एमाले स्थायी समिति बैसार निष्कर्षविहीन सम्पन्न भेल अछि। एमाले थप विमर्श के लेल कहैत फागुन 8 गते पोलिट ब्यूरो आ फागुन 10 गते केन्द्रीय समिति बैसार बजलक अछि। स्थायी कमिटी बैसार से मंत्रालय के विषय में निष्कर्ष लगाबक लेल 4 सदस्य कार्यदल बनाओल गेल अछि। कार्यदल में अध्यक्ष झलनाथ खनाल, महासचिव ईश्वर पोखरेल, वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल आ केपी शर्मा ओली रहल छथि। पार्टी मुख्यालय बल्खु में आइ बैसल बैसार में वरिष्ठ नेता नेपाल ओली सहितक नेता सब स्थायी कमिटीक निर्णय अध्यक्ष उल्लंघन कयने कहैत आलोचना कयने छल। नेता सभक आलोचना पश्चात अध्यक्ष खनाल अलग विमर्श शुरू कयने छल। प्रधानमंत्री खनाल गृह सहित 11 मंत्रालय माओवादी के देबाक सहमति केला के बाद नेपाल ओली पक्ष ओहि के काडा प्रतिवाद करैत आयल अछि। गृह मंत्रालय माओवादी के देबाक तैयारी प्रति पार्टी के युवा संगठन युवा संघ नेपाल सेहो विरोध कयलक अछि। ओ सब सुरक्षा संबंधी मंत्रालय कोनो हालत में माओवादी के नहि देबाक चाही नेतृत्व के दबाव देलक अछि। प्रधानमंत्री एवं पार्टी अध्यक्ष झलनाथ खनाल माओवादी के गृह मंत्रालय द क मंत्री परिषद विस्तार में लागि रहल समय ओहि के आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन क ओ सब द्वंद्वक दोसर पक्ष के रूप में माओवादी अखनो रहला के कारण सुरक्षा संबंधी मंत्रालय देला से कठिन अवस्था आवत बताओल गेल अछि। पत्रकार सम्मेलन में अध्यक्ष महेश बस्नेत युवा सभक सरोकार के संबोधन करक आ संघ समर्थक ऊपर भेल आक्रामक झूठ मुद्दा आ क्षतिपूर्तिक प्रश्न के संबोधन करक लेल गृह आ युवा तथा खेलकूद मंत्रालय के पार्टी प्राथमिकता में राखऽ पड़बाक बताओल गेल अछि। पार्टीक शीर्ष नेता सब अपना खुशी सहमति करैत आ बदला से सल्लाह के कारण कठिनक अवस्था आयल कहैत अध्यक्ष बस्नेत कोनो विषय में सहमति कयला से आ बजला से पार्टीक आधिकारिक धारणा तय क के मात्र करक आग्रह केलक अछि। राष्ट्रीय सहमतिक एजेंडा अध्यक्ष के अछि ओ एना पार्टी के जानकारी नहि द क कोनो दल संग सहमति कयला से राष्ट्रीय सहमति संभावना क्षीण बनैत अछि। 7 बुंदे सहमति प्रति आपत्ति जनमित बस्नेत कहलनि से एहन भेल त अध्यक्ष के नेतृत्व क्षमता ऊपर प्रश्न उठत। सिराहाक लहान में आइ परीक्षा केन्द्र अन्यत्र घुसकाबऽ के मांग करैत विरोध कयने विद्यार्थी आ पुलिस बीच झड़प भेला से किछु पुलिस सहित 1 दर्जन प्रदर्शनकारी विद्यार्थी घायल भेल अछि। जीएस मुरारक कॉलेज लहान में रहल परीक्षा केन्द्र दोसर ठाम घुसकाबक मांग करैत रॉयल सॉफ्टेक कॉलेज एवरेस्ट कॉलेजक विद्यार्थी सब लहान स्थित राजमार्ग अवरुद्ध क प्रदर्शन कयलक अछि। अवरुद्ध बाट खोलाबऽ गेल पुलिस आ प्रदर्शनकारी बीच भेल झड़प में पड़ि 1 दर्जन प्रदर्शनकारी विद्यार्थी सब घायल भेल अछि। बाट खोलाबऽ के क्रम में पुलिस 6 सेल आंसू गैस सेहो प्रहार कयने बताओल गेल अछि। दुनू कॉलेज कुल 400 विद्यार्थी सब परीक्षा केन्द्र दोसर ठाम घुसकाबक मांग करैत प्रदर्शन कर रहल सहकर्मी गणेश साह जानकारी देलनि अछि। माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड दक्षिणपंथी सब वर्तमान सरकार खसाबऽ के षड्यंत्र शुरू कयने दावा केलनि अछि। दाहाल सरकार खसाबऽ के षड्यंत्र के अपन दल विफल क देत बतौलनि अछि। आइ राजधानी में वाईसेल के चायपान में दाहाल कहलनि से हम सब ई प्रक्रिया के आगू बढ़ाबऽ पूर्ण प्रतिबद्ध छी। दाहाल काल्हि पोखरा में सेहो वर्तमान सरकार शान्ति संविधान निर्माण के कार्यभार पूरा करऽ के दावी कयने छल। संविधान सभा के थपल 1 वर्षक म्याद आब 100 दिन मात्रै बाँकी अछि। 2 वर्ष कार्यकाल समाप्त भेला बीतल जेठ 14 गते संविधान सभा के म्याद 1 वर्ष के लेल थपल गेल छल। जेठ 14 गते के लेल 100 दिना क्राउन डाउन शुरू होइतो नयाँ संविधान के मस्यौदा तैयार होब नै सकल अछि। एकीकृत मस्यौदा लेखन के जिम्मेवारी पाउने संवैधानिक समिति विभिन्न विषयगत समिति सभक प्रतिवेदन के विवादित विषय समेत विमर्श जारी राख्तो खासै प्रगति होब नै सकल अछि। संविधान के एकीकृत मस्यौदा लेखन के जिम्मेवारी पाउने संवैधानिक समितिक सभापति नीलाम्बर आचार्य संविधान निर्माण प्रति दल सबके गंभीर होब परत बतौलनि। राज्य पुनर्संरचना आयोग गठन में भेल अबेर के कारण समिति के प्रतिवेदन संविधान सभा पारित कऽ संवैधानिक समिति में नै पठाओल गेल संविधान सभा सचिवालय जनौलक अछि। विभिन्न विषयगत समिति के प्रतिवेदन के 83टा विषय में दल सब बीच मतभेद रहल अछि। मधेसी जनअधिकार फोरम नेपाल अपन 3 बुँदे मांग सम्बोधन नै होबाधरि सरकार में नै जाब जनौलक अछि। अध्यक्ष उपेन्द्र यादव सरकारक नेतृत्वकर्ता दल सँ मांग सम्बोधन कर के लिखित प्रतिबद्धता आ विश्वसनीय आधार हैत तखने अपन पार्टी सरकार में सहभागी हैत उल्लेख कयलक अछि। फोरम जेठ 14 में संविधान जारी ऐसा आगू शान्ति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबक या मधेसक मुद्दा सम्बोधन के सरकार में शामिल करक प्रमुख शर्त तोकने अछि। आई अध्यक्ष यादव मांग सम्बोधन नै हैत त सबल प्रतिपक्ष में भूमिका फोरम रहत बतौलनि अछि। एमाले माओवादी सरकार में 2/3 पहुंचाब फोरम के सरकार में सहभागी कराब के कसरत कर लागल अछि। एहिसँ आगू के किछ आकर्षक मंत्रालय हुनका देब गठबंधन सरकारक नेतृत्वकर्ता दल एमाले राजी भ चुकल अछि। फोरम के सरकार में सहभागी कराब एमाले माओवादी शीर्ष नेता सब अध्यक्ष यादव संग आई भेंटघाट कर लागल अछि। बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में कार्यरत कर्मचारी सब कल्याण मंच आ नर्सिंग वेलफेयर कमिटी संयुक्त रूप में आइ भोरे 9 बजे से अनिश्चितकालीन तालाबंदी कयलक अछि। मंच आ नर्सिंग उपकुलपति प्राध्यापक डाक्टर पूर्णचन्द्र कर्माचार्य, रजिस्ट्रार नन्द कुमार थापा, शिक्षाध्यापक प्राध्यापक डाक्टर रूपासी राज भण्डारी, अस्पताल निर्देशक प्राध्यापक डाक्टर बलभद्र प्रसाद दास के कार्यकक्ष में तालाबंदी कयलक अछि। तालाबंदी के बाद प्रतिष्ठान में बीमारी इलाज सेवा प्रभावित भेल अछि। प्रतिष्ठान के सर्वोच्च कार्यकारिणी सीनेट के 1 सप्ताह पहिने बैसल बैसार में कर्मचारी के हित में कोनो निर्णय पारित नहीं कर सकला के बाद मंच प्रमुख 4 गोटे कार्यकक्ष में तालाबंदी कयलक अछि। प्रतिष्ठान प्रशासन संग मंच आ कमिटीक पदाधिकारी के आइ भेल वार्ता निष्कर्ष विहीन सम्पन्न भेला के बाद तालाबंदी करब बाध्य भेल मंचक सचिव सुजेन्द्र तामाङ बतौलनि अछि। जिल्ला शिक्षा कार्यालय महोत्तरी में दरबन्दी अनुसार के कर्मचारी नै रहला से 1 वर्ष कार्यालय के कामकाज प्रभावित होइत आयल अछि। कार्यालय में 23 गोटे कर्मचारी के स्वीकृति दरबन्दी भेला के बादो लम्बा समय से 12 गोटे कर्मचारी मात्र कार्यरत अछि। जनशक्ति के अभाव से कार्य सम्पादन में समस्या भेल जिला शिक्षा अधिकारी सुरेश प्रसाद सिंह जानकारी देलनि अछि। कार्यालय में शाखा अधिकृत 2टा विद्यालय निरीक्षक, 4टा प्राविधिक सहायक, 4टा आ 1टा खरीदार सहित 11 गोटे कर्मचारी के दरबन्दी रिक्त रहल कार्यालय जनौलक अछि। सर्वसाधारण के सुरक्षा करक लेल गश्ती में गेल पुलिस टोली लूटपाट कयने अछि। ड्यूटी में रहल ललितपुर पुलचोक प्रभाग के सही रामकृष्ण श्रेष्ठ नेतृत्वक 4 गोटे पुलिस टोली कुमारी पार्टी आ झमसी खेल में लूटपाट कयने अछि। ओ सब पुलिस के गाड़ी प्रयोग क क होटल के रात्रिकालीन ड्यूटी से घुरि रहल समय सर्वसाधारण के लूटपाट कयने अछि। पीड़ित लाल प्रसाद तुलाचन आ अंचल श्रेष्ठ के उजुरी के आधार में 4 गोटे के ललितपुर पुलिस गिरफ्तार कयलक अछि। गिरफ्तार भेल में सही श्रेष्ठ सहित हरि खतिवाड़ा, कांसा भोटे आ भोग बहादुर सार मगर रहल अछि। ललितपुर प्रहरी प्रमुख एसपी विक्रम सिंह थापा घटना के पुष्टि करैत लूटपाट में संलग्न पुलिस सबके निलंबन क क कार्यवाही प्रक्रिया आगू बढ़ावा बतौलनि अछि। तहिना पूछताछ कला के बाद ओ सब आरोप स्वीकार कयलक अछि। एहिसँ पहिने अखाड़ 24 गते महाराजगंज वृत्त के पुलिस जवान कुशल भण्डारी, कोमल बस्नेत आ जितेन्द्र हजरा बुला नीलकंठ के विष्णु प्रसाद नेउपाने के घर में सर्च करैत अछि कहैत लूटपाट कयने छल। बहराइन में सुरक्षाकर्मी सरकार विरोधी प्रदर्शन के लेल एक कैब पर आक्रमण क आंसू गैस आ रबड़ की गोली चलौलक अछि। विपक्ष के अनुसार कम से कम 2 गोटे के मृत्यु भेल अछि त कतेको आदमी घायल भेल अछि। बीतल 4 दिन से सरकार विरोधी प्रदर्शनकारी राजधानी मनामा में मध्य में स्थित चौबटिया पर जमघट होइत छल। ब्रिटानी शासन से 1971 में आजाद भेल बहराइन में शिया मुसलमान बहुमत में अछि, मुदा अल्पसंख्यक सुन्नी समुदाय के सदस्य के ओहिठाम शासन अछि। शिया के आरोप अछि कि ओकरा साथ भेदभाव होइत अछि आ बहुतो कानून निष्कर्ष नहि क रहल अछि। सोमालिया के समुद्री लुटेरा सब अत्यंत संगठित रूप से काम कर रहल अमेरिका जनलक अछि। अमेरिका के एक शीर्ष अधिकारी के कहब अछि जे सोमालिया के समुद्री लुटेरा सब अत्यंत संगठित रूप से काम कर रहल अछि आ ओकरा समाप्त केनाइ अफगानिस्तान में शांति लाबऽ से बेसी मुश्किल अछि। समुद्री लूट आ एहि किसिमक मामिला में अमेरिकी राष्ट्रपति बराक ओबामा के सहयोगी डोना हॉकिंस बीबीसी से बात करैत बतौलनि जे बीतल साल समुद्री लुटेरा के फिरौती में $6 करोड़ रकम देल गेल चाहे के किछ दिन हिस्सा के बाद लुटेरा सबक मिलल अछि। एहि फिरौती के बड़का भाग अंतर्राष्ट्रीय अपराध नेटवर्क के देल जाइत अछि। अखन जनकपुरक तापक्रम 25 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। एमाले स्थायी समितिक बैसार निष्कर्षविहीन सम्पन्न। बैसार में प्रधानमंत्री तथा पार्टी अध्यक्ष खनाल के कड़ा आलोचना। गृह मंत्रालय माओवादी के देबाक तैयारी प्रति पार्टी के युवा संगठन युवा संघ नेपाल सेहो विरोध कयलक। सिराहा में पुलिस आ विद्यार्थी बीच झड़प, दर्जनों विद्यार्थी घायल। दक्षिण वामपंथी सब वर्तमान सरकार खसाबक शुरू कयने माओवादी अध्यक्ष प्रचण्डक दावा। एखनुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परसा के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परसा के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।